चाहियो तो बना के रखती कम से कम। बैठ से फुर्सत नहीं मिले तोरा। हाँ खड़ा हो ना। एक तो सारा का बोहनी पर आफत भेज है, उठि कऽ खड़ा रहबी तऽ बुझतै नहि जे मने कस्टमर ग्राहक छै ओतऽ बैठै छै। हँ भए गेलै संतोष जे ठाढ़ छियै। आ खड़ा रहबी तऽ ग्राहक जाइ छै गाड़ी सँ रोड पर, तब ने देखतै जे भाइ मने दोकान पर मालिक छै खड़ा, तब ने रुकतै, चायो पीतै, एगो समोसो खेतै। ओने समोसा बनेबो, चाय बनेबो, की सब करबो साजा करे हम। हँ किछु नहि तोरा समझ अबै। खड़ा रह, देखैत रही ग्राहक आब इशारा करी जे भाइ हमरा यहाँ दोकान पर चाय पीतै। ए, कोनो गाँव के इशारा करै छियै ओ तऽ हमरा आँखे मारि दैये। आँखि मारतौ ना, इशारा करबी एना कनि अथी धंधा होइ छै जन कि इशारा करबी। ग्राहक को की कहल जाइ छै, सर कनि आउ, कनि चाय पी दिअ, कनि नाश्ता कए दिअ, तखन होइ छै। आ कि इशारा करबी तऽ स्वाभाविक ने आँखि मारतौ तोरा। तोरा हम आँखि इशारा करै कहलियौ हन। तब? मने ई कहलियौ जे ग्राहक जाइ छै तऽ जो कहै छै जाउ कनि चाय पी दिअ, रुकै छै तऽ पानि देलक, बढ़ा देलक। खड़ा रहनाइ कम से कम एते बड़ा ड्यूटी छै, कम से कम एना कए खड़ा रहै कनि ग्राहक जाय तऽ कहै बाबूजी नाश्ता करियौ, भैया नाश्ता करियौ, चाय पी दो बाबूजी, एना के बजबही तहन ग्राहक रुकै छै। बाबाधाम कहियो गेली हन जे देखबिही? हँ अहिना चलै छै धंधा, जबरदस्ती घाटा पकड़ जाइ छै। सर आइए, चाय पी दीजिए, थोड़ा पानी पी दीजिए, बैठ जाइए 2 मिनट, नाश्ता कर दीजिए, ऐसा होता है। जे लए जेतै घुमाबै लए। अखन सीजन छै धंधा चलबै कि तोरा सावन भादो घुमबै के मन छै? हैं घुमाबै तऽ लए नहि गेलियै। आ ते खड़ा रह। बाप रे, देखिए अथी के बात करै। ग्राहक सबके जे मने देखत रही, बुझिए कि नहि? अब कहिए जे बाबूजी थोड़ा चाय पी जाओ, पानी पी जाओ, नाश्ता कर जाओ, बुझिए कि नहीं? हम नहीं आबै छियौ समोसा। पता था पता। समोसा दियो। बे समोसा बेच, खड़ा भाई मुँह तकैत रहै छै हमर। क्या बोले भैया? देखिए ऑर्डर है की सब ना लेतै। खाली पूछियो क्या ने। लीजिएगा? दू गो अरुण, अहाँ कए गो लेबै बुझियौ? दो ठो। दो दो ला रहे हैं। चटनी भी लीजिएगा? ना ना, चटनी नहीं, प्याज। प्याज दही ने, एगो में प्याज मांगे, एगो में आप भी चटनी। लीजिएगा चटनी? हाँ, प्याज मरचाइ। मिर्चाई दो। दही ने कच्चा कनि मिर्चाई। कनि एते एते देबी तब तब बठिए बैठा देबी तू हमरा दोकान के, बुझि गेली कि नहि? भाई दूगो समोसा नहि खेतै या तऽ प्याजे उठा उठा खाइ देने जाइ छी। लीजिए। रख, मिर्ची नहीं लाया? ला रहे हैं। तोरा फुर्ती रहतौ तब ने, तारा पानि चढ़बऽ पड़तौ, फुर्ती नहि छौ से स्पीड छौ तोरा। लीजिए। हँ अरे बाबू साहब, नाश्ता कर लीजिए, गरम गरम समोसा। अहिना आवाज दै करी। अरे एगो ग्राहक साहब आइए ना। एगो ग्राहक के पटबै के चक्कर में एगो ग्राहक भागिए जेतौ उठि के ना, दोकान धंधा होइ छै ना। हँ एम्हर तऽ अभी फटाक से फटाक से काम करै छै। हम की की करबो असगरे बता तोरा? तऽ हमरा समझ नहि अबैए तू की करबही। विकास भैया, चटनी चाहिए तीखा मीठी, कौन सा चाहिए? ओ भैया, थोड़ा पानी दीजिए, पानी। ये आ रहा है पानी भी, जो आ रहा है रही हमर तोरा पानि नहि दै होइ छौ ग्राहक। अहाँ दियौ। आ तोरा आरती उतारे रखने छियौ। चाय चढ़ कहियो तखन चढ़बै, जाय नहि होइ चढ़ायल, नहि पानि होइ छौ दै, नहि ग्राहक चढ़ा जेतौ। ओने समोसा जरै छी, किछु तोरा माथे नहि काम करैत रहै छौ। पानि दौड़ कऽ कहै छै आबि कऽ दै दौ। भूख लागि गेल बुढ़बो को। कि नाश्ता? नाश्ता अहाँके बौआ? समोसा। दो समोसा। दू दू गो। लीजिए, पानी लीजिए और एक गिलास लेको। चटनी नहीं दीजिए। चटनी देबै? हाँ। चटनी, प्याज। ये तो ले लेना। समोसा। लीजिए। आपकी तरफ से है। एकटा वही। बुढ़बो के जोश बढ़ि गेलै। प्याज भी चाहिए? लीजिए। कनि कम कम बचा के चल। एक गो समोसा पर 3-3 किलो प्याज दे देने जाइ छी से प्याज बड़ महग छै। चटनी भी चाहिए? दौड़ दौड़ जे जाइ छी जाकऽ एगो समोसा एगो लिट्टी पर, एना थोड़बे होइ छै। मने समझमे नहि अबैत रहैए। जखन बुझै छियै जे दुइए गो समोसा जाइ तऽ उएह हिसाबसँ प्याज देबै, उएह सब चटनी देबै, उएह मरचाइ देबै। हैं कि जा जे दूर दूर देने आबै छै, भोज भए रहल छै की? हैं आ तऽ बुझैए प्याज कए रुपए किलो छै से बुझलियै? अरे 40 रुपए किलो है। 44 रुपए किलो छै। एडवांस माथा एना नहि दोकान चलै छै। समोसा गरम छै, मालो गरम। हाँ यार, लड़की के तो हमहूँ पहले कहियो देखे छलियै। अरे बाबू आइए ना, नाश्ता कीजिए। और कैसे देते हैं समोसा? आइएगा पहले, कीजिएगा तब ना। अरे कैसे दीजिएगा? क्या तो खाइएगा? अरे हम दो दो खाएंगे हम। ओके ठीक है, आइए, 6 रुपए। ठीक है, आते हैं। गरम है ना? हाँ गरम, एकदम ताजा माल है। किसका है? गोट का चटनी है, हरी मिर्ची है, प्याज है, समोसा है, सब कुछ है। अब क्या चाहिए आपको? क्या क्या खिलाइएगा आप बोलिए ना। चाय कैसे दे दिए? 10 रुपए। 10 रुपए चाय? हाँ। 6 रुपए समोसा, 10 रुपए चाय, यार ये तो कोई बात नहीं हुआ। अरे साहब चाय पीजिएगा, बार बार आइएगा, बार बार दिमाग में ध्यान कीजिएगा, समझे ना? हमें आपका चाय का ध्यान न रहने, लेकिन आपको तो ध्यान जरूर रहेगा जो पहले। की छै? अरे ये साहब चाय पिएगा। अरे चाय पिएगा तो जाएंगे वहाँ बैठेंगे कि यहाँ आके काउंटर पे आके बड़बड़ कर रहे हैं, तुमको अच्छा लग रहा है? जाइए साहब वहाँ पे जाइए, आप वहाँ बैठिए, जो ऑर्डर कीजिएगा हम दे रहे हैं आपको। चलिए वहाँ पे चलिए आप। अरे भाई सुनिए तो सही। अरे हाथ जोड़ के भैया आपसे हम बोल रहे हैं, आप वहाँ पे चलिए। अहाँ हम कहै छी ओतऽ चलिए, अहाँ ओतऽ बैठू, अहाँके चाय नाश्ता जे मांगबै अहाँके भेट जायत। चलिए हम अहाँ एतऽ बैठै छियै, उम्हरसँ उम्हर टुकुर टुकुर तकैया, अहाँ ओतऽ जाउ, ओतऽ बैठियौ, अहाँके जे मांगबै सब भेटत। अच्छा समोसा चाय सब गरम देबै? हाँ सब चीज भेटत। अहाँ चलू ओतऽ, एम्हर की सटल अबै छै मारे। चलू ओतऽ बैठियौ ने भैया, किया एना करै छी? कहू दोकान चलबै तऽ हमरा की नहि कहू। अच्छा ठीक छै, ठीक छै। ओतऽ बैठू ने, वहाँ ओतऽ सब चीज भेटत ने, जे ऑर्डर करबै मिल जायत अहाँके। नहि एबै ने समोसा ये? हे हम खड़ा छी, फेर हुनका की कहै छी? हमरा से बात करू ने। हमरा सबके तऽ आवाज ई देलखिन यार समोसा। अच्छा ठीके छै, चलू ओहि लेकिन ओतऽ बैठियौ ने तहन ने हम देब। कनि मिर्चा हम बेसी खाइ छियै, कनि बढ़िआँ जकाँ। तऽ बैठू, अहाँके भेट जाइ जे कहबै ऑर्डर जे देबै से हम दए देबै। 4 समोसा, अच्छा 2 स्पेशल चाय भेज देबै। चलू ओतऽ चलू, हम दए दै छी अहाँके। तू कतऽ जाइ छी? उम्हर चिपकै छी, ऑर्डर तऽ बात भए गेलै, फेर ऑर्डर कोन होतै? फेर कोइ जगह कोइ जगह छै हिनका चिपकै रहै छथिन ग्राहक संग, फेर दाँत फाड़ि मारब, एके ठुसा दाँते फाड़ि देब हम। हाँ जी रुका, की भेजियौ? ई नहि खेबै की? समोसा वाली के भेज ना समोसा लागत। महाराज चाय बनबै छै तऽ फेर तोरा समोसा वाली से कीमत दियौ? हम खेबऽ तऽ ओकरे हाथे खेबऽ, नहि तऽ नहि खेबऽ। जल्दी चलि जेबो हम एतऽसँ। तोरा समोसा बेचैके छौ नहि बेचैके छौ से बाजऽ। तोरा खाइके छौ कि नहि खेबाक छौ से बाजऽ। खेबऽ तऽ ओकरे हाथक। फेर और अहाँके जे खाइ छै कि नहि खाइ छै तोरा ओकरा मे असर कोन जे जाओ? समोसा खिएबो या हम सब चलि जाए बाजऽ। तोरा सब बड़ा अजीब कहानी छै महाराज, हमरा तऽ समझ नहि अबैया तोरा सबके। ओकरा भेजऽ ने महाराज समोसा लए कऽ। नहि सुनै छियै? है की होइ छै तोरा हौ? हाँ दाँत फाड़ै छै। हाँ सही अछि छिनार मौगी ना। बार कहै छी हम सब चलि जेबऽ, समोसा अगर खियाने छौ तऽ भेजऽ ओकरा। मने समोसा हमरा हाथमे की छै की? तोरा हमरा बात नहि ने रहै? बात तऽ नहि रहै। जकरा से बात रहै ओकरा भेजऽ समोसा लए कऽ। महाराज काउंटर मालिक हम तऽ तोरा दए रहल छियै, फेर दिक्कत की छौ तोरा से बताबऽ? मालिक रहै या कोइ, हम तऽ तोरा नहि चिन्हलियै, हम तऽ ओकरा देख कऽ रुकलियै ने। बड़ा अजीब कहानी छै महाराज, तू सब कोन ग्राहक छै हमरा ई तऽ मतलब कहै छै ने। इधर ई दो भी ग्राहक के की से की माथा जगैत रहै छै तोरा सब, दो भी ग्राहक के। तुम जो दे आए सो? नहीं जिया दे आओ उनको। ओके ठीक है। झट में आना उधर से। हाँ। ऐसा नहीं चिपक जाना फिर। अरे भाई रे भाई। साहिब अब बात भेल अहाँ समोसा लए के एलियै, केकरा अहाँ भेज दै छियै अपने अपने के? ए सुनियो ना, चटनी कहाँ देलियै? कनि चटनी देतियै तऽ। आपको भी चाहिए? हाँ थोड़ा। सुनिए ना, क्या रह के काय बोल रहे हैं? रह के नहीं बोल रहे हैं, मतलब सुनिए ना, नंबर 1 दे दीजिए ना। अरे अरे छोड़िए। सुनियो ना की होइ छै तोरा सबके? हाँ है तोरो काज नहीं अंदर रहै छै महाराज। चाय खराब होता होइ छै तोरा किया ना मने हाथ पकड़ पकड़ाबे काम करै छै? चल मत। किछो बड़ करैत रहै छै। खेबाक छौ खा, नहि तऽ चलि जाइत रह उठि कऽ। एहन गाम सब गाहक सब खुदा माफ छी, बुझि गेलियै कि नहि? चलि जाइत रह महाराज, नहि तऽ एगो समोसा नहि खेबा, इज्जत के धज्जिया मचा कऽ छोड़ि देलक।